प्रणाम सब गोटाके, हम छी रूपम हृदय। एखन हम छी यूके लंदनमे आर एकटा कार्यक्रममे हमरा शामिल होबऽके मौका भेटलै। तऽ प्रवासी मैथिल यूके समाज मिथिला कल्चरल सोसाइटीके द्वारा हमरा आमंत्रित कयल गेल। ओहि इवेंटमे हम शामिल भेलहुँ हेँ आर आइ इवेंट छै, ओहिसँ पहिले अहाँ सब गोटाके जेहो भारतसँ देख रहल छी हुनका सब गोटाके बहुत सारा अपना तरफसँ शुभकामना दऽ रहल छी, किएकि जाहि कार्यक्रममे हम शामिल होबऽ लए एलहुँ हेँ, मिथिला कल्चरल सोसाइटी यूकेमे एकटा एहन संस्था अछि जेकि एते दूर सात समन्दर पार अपन मिथिलाञ्चल, अपन माँ मैथिली आर मिथिलाके कल्चरके सहेज कऽ समेट कऽ रखने छथिन आर बहुत प्रचार प्रसार भऽ रहल अछि एतौ। तऽ बहुत नीक बात छै ई आर एते नीक इवेंटमे शामिल होबऽ लए बहुत गौरवान्वित महसूस कऽ रहल छी, धन्यवाद कऽ रहल छी संस्थाके सब सदस्य लोकनिके। हम बहुत बहुत धन्यवाद कऽ रहल छी आर बहुत गौरवान्वित महसूस कऽ रहल छी कि अपन माँ मैथिलीके एतऽ रिप्रेजेंट करऽके मौका हमरा भेटलै आओर बहुत सम्मानित महसूस कऽ रहल छी। तऽ उम्मीद करै छी अहूँ सबके बहुत गर्व हैत कि अपन अहाँ अहाँ सबके मिथिलाके बेटी रूपम हृदय एतऽ आकऽ अपन मैथिली भाषामे बाजि रहल छी, अपन कल्चरके रिप्रेजेंट कऽ रहल छी। सङ्गहि सङ्ग हम दुनू गोटा, हम रूपम हृदय आओर रवि हृदय, अहाँ सब देखैत हैब लाइवमे, तऽ हम दुनू एतऽ आमंत्रित छी। सङ्गहि सङ्ग हमर पिताजी श्री हृदय नारायण मिश्र जी, हुनको एतऽ आमंत्रित कयल गेल छनि। तऽ उम्मीद करै छी जे अहाँ सब ओतऽ इण्डियामे अहूँ सब बहुत गर्व महसूस करब कि लन्दनमे हमर सबके कल्चर, हमर सबके संस्कृति, हमर सबके जे भाषा छै ओकर प्रचार प्रसार भऽ रहल छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद। आगाँके अपडेट अहाँ सबके जेना हेतै लाइवके माध्यमसँ या ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सब तक जरूर शेयर करब। बहुत ही नीक पल, बहुत ही गौरवके पल अछि। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके। कोशिश करब कि ई सूचनाके जरूर पूरा मिथिलामे एकर प्रचार प्रसार होइ। तऽ बहुत बहुत धन्यवाद, फेर आगाँ भेँट हैत अहाँ सबसँ।